बढ़ि गेलै तऽ हम काने मुनि कऽ मरि जेबै। देखियौ ने, कनी डॉक्टर के पहिले बजाउ ने यौ। हर गाम में एमबीबीएस डॉक्टर छै ना? हाँ, छै। कनी बजाउ ने डॉक्टर साहब का, हैं? कोन पहिले डॉक्टर? डॉक्टर साहब से देखाबियौ ने, की भेलै नहि भेलै, तहन तऽ ओझा के तऽ बजेबे नहि करबै। ठीके कहै छियै। खुशिया डॉक्टर आ भगत तऽ हेबे ने करतै अहू गाम में ना? हेतै ना। कनी डॉक्टर साहब के बजाउ। कोन डॉक्टर के? एमबीबीएस बढ़िया होइ छै डॉक्टर। सबसँ नीक हाथ संपत्ति लाल शर्मा के फोन कए दियौ। तऽ सेहो फोन कए कऽ मंगाउ ने यौ। ओ एक नंबर डॉक्टर छै। ए, एहन महारानी नहि मिलत। ई भात आर के जे छालही दै छलै, आब के देत खाइ लए? अरे, की भेलै कहू तऽ? अहाँ के छियै यौ? संपत डॉक्टर के अहाँ कम कम्पाउंडर छियै? यस। तऽ एहन कम्पाउंडर के एहन मोछ रहै छै? आम ने की, अहाँ जकाँ मोछ नहि ने रखै छी हम। अयो, हम तऽ औरत छियै तऽ हमरा कतौ मोछ है? डॉक्टर के जल्दी से आवाज दियौ। अरे रुकू, रुकू। बजे ना आउ ना। डॉक्टर साहब छियै, छिरनी से आने तऽ। अयो, गैर नहि दै छै डॉक्टर साहब, ओ तऽ एबो कर। यो डॉक्टर साहब, चुना लाल। हाँ हाँ, की भेला हो? धूत छिरनी से कतऽ छी या ना? हैया छियै हो, सामने मे देखै छ। ओ बाप, डॉक्टर साहब। हाँ हाँ। प्रणाम, प्रणाम। हे, नीचा में गोर लागबो कि ऊपरे में गोर लागे छै कपारे पर? ई हाइब्रिड है। प्रणाम। अच्छा, छी हाइब्रिड। अच्छा, कोन बात भेला बाबू तोरा? अयो, अहाँ तहन अहाँ कहलहुँ कते की? पढ़ल लिखल छी यौ डॉक्टर साहब यौ? कते? कते पढ़ल? इंजीनियर बीए करना छियै। कथी? इंजीनियर बीए करना छियै। इंजीनियर भी है? हाँ। तऽ ई कोन पढ़नाइ केने छै? अहाँ डॉक्टर छी, कथी छियै यौ? डॉक्टर के डॉक्टर छै, देखै छियै, ठंडा लगलै तऽ कोट पीन लेलियै, हाथ में मोबाइल छै। अच्छा। ई कथी छी? एहिमे सुइया दवाइ आर छै। तऽ सुनू तऽ, हमरा महारानी के जाँचियौ तऽ। रुकू तऽ। अच्छा हो। थर्मामीटर लो ना छै। हाँ हाँ हाँ। कोन छै देखियौ। अखन रस्ते में भुला गेल छै। धूत से। ए, देखै छै थर्मामीटर केहन छै, रावण के सामने। हे। आयो बड़ा। देखले अहाँ डॉक्टर? हमरा महारानी के जाँचियौ ने यौ, आब हमरा अच्छा, जाँचै छियै। खाइ पियै लए देखियौ ने। थर्मामीटर ई छियै ओकरा। हैया हैया छै, हैया देखै छै। हे, ओ नहि छै थर्मामीटर, ई छियै। देखा दै छी केना के जाँचै छै। हे यौ, अहाँ एना किया बाजै छी? अहाँके एकोटा धनि फिकिर यऽ, चिन्ता फिकिर यऽ अहाँके? लिअ, जाँचू तऽ अहाँ। अच्छा, जाँचै छियै। ठीक से जाँचबै, थर्मामीटर लगल छै। ए, मतलब पते न चलै छै, 24 डिग्री बुखार। मार तोरी भला के ले। रुक भाई, रुक, ओना नहीं हेतौ, रुक। देखियौ थर्मामीटर। चल सुन, एना घुर। हाँ, जरूर जा, जाँच जा, जाँच जा। तू जाँच ना। नीक से देखे ने यौ, नहि छी अहाँ बुझै छै यौ, दोसरो के बजाउ ने। रुक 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 रे, बाप रो बाप, डॉक्टर साहब के तो 101.3 डिग्री बुखार छै। बाबू गो बाबू हो, डॉक्टर साहब। ए, रुको ना, जाँच जा पहिले। तोरे तो काम एक करै सौ छियै। तोरे तो 103 डिग्री बुखार छै। पहिने डॉक्टर साहब, देखियौ, महारानी के देखियौ ने। अहाँ अखनी अहाँ पागल छियै? आँ? काल्हिसँ खायब की देतै दैया खाय लए महारानी? ए दासी। हाँ। अहाँके महारानी नहि यऽ, चलि गेल यऽ दुनिया से। ऐ, कतऽ चलि जेतै? भागत। ए, देखाक ने। डॉक्टर साहब, कथी छ? हमरा सब पुछले चलि जेतै। तऽ देखै छै। कतऽ लीवर गेलै? कम लीवर नहि छै। ए। चलि गेल छै दुनिया से, ठट्ठर से छुछे। ए, कतऽ गेल छै? बुले टहले लए गेल छै कतऽ? बोले ले नहि। हाँ। आकाश में चलि गेल छै। ओ तऽ ए, चलि गेलै। तोरा एकोटा फीस नहि मिलता। जा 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 जा, एहन हमरा- जाइ छियै। भक, भक, भक। हेयौ। आँय? ए डॉक्टर बुझै नहि, बुड़बक छै, नहि छै डॉक्टर, नहि छै ठीक। आब केना हेतै? सुनू ना, एहि गाँव में भगत छै ने फुसिया? फुसिया भगत। हाँ, तऽ हुनके बजाउ ना। ओना नहि हैत। तऽ केना हेतै? फुसिया भगत के दल दिअ पड़तै। हाँ, तऽ दियौ ना। दल देबै से हम अपने लल छी तऽ दल किया देबै? आँय? आइयो तऽ महारानी के अहाँ हर साथ मजाके समझै छियै? आँय? लल पैसा तैसा नहि आबै छै। पैसा नहि दौल में दै छै, सुपारी दै छै। तऽ वएह सुपारी आर लौ ने। अहूँ तऽ छियै एही रे महारानी के ने मंत्री छियै आ हो हमहूँ बाप। दासी छियै। ठीक छै, हम आबै छी भगत के लेना। हाँ, ठीक छै, आउ। कहू ये देखियौ ये बहिन, आब तऽ अपन महारानी चलि गेल। आ कहै छै कहुना के गाँव में फुसिया भगत मिल जाय से ओझा धाम कऽ के कोना महारानी के ठीक भऽ जाय। ठीक भऽ जाय। आँय, अपनो सबके गुजर तऽ जाइ छलै एही महारानी के डोरी सँ ना। आँय, एक दर्जन हमरो बाल बच्चा यऽ, अहूँके यऽ। आँय, अपना सबके कते मानै छलै महारानी, आ से महारानी देखियौ कतऽ चलि गेलखिन हँ। जल्दीसँ बजा कऽ ई डॉक्टर एहि गाममे नहि छलै एम बी बी एस, लगैए ई झोरा छाप जे छै से ई डॉक्टर छलै, ताहि लऽ कऽ महारानी के दुख नहि पहचानलकै। भगत के लाउ ने बहिन जी बोला कऽ। आ हमरा पता लगलै गाँवमे बढ़िआँ भगत छथिन। आ हँ, तऽ भगत आबि जेती ने तऽ कनि हम जे कऽ देती ने पूजा पाठ, हमर महारानी ठीक भऽ जेती। आब देखियौ, हे मालिक, हे गुरुदेव, हमरा महारानी के ठीक भऽ जा, हमरा महारानी के हे ठीक भऽ जा। भगवान, हमरा महारानी के ठीक भए जाओ। सएह देखियौ की देखियौ केना लगै छै महारानी के मुँह कान। यौ भगत, जल्दी आबियौ। अहाँके दौल नहि तऽ दौल तऽ देबे करै छै, लेकिन बहुत हमर महारानी के जिया देबै ने तऽ हम जे छै से बहुत दान दक्षिणा देब। यौ भगत साहब, आउ जल्दीसँ। हे ताबत जे छै ने से अपना गोसाइयों के आराधू से कहुना जे छै से जल्दी गोसाई आबि जेतै भगत जी के, बुझलियै? करबै, देखै छियै मंत्रियो भागि गेलै कतऽ कहाँ नहि। नहि नहि, गेल मंत्री साहब तऽ गेलखिन हँ भगते के बजबै लए। आ रास्ता यदि भगत यदि भगवती गीत जे गाबै ने झुमरा, तऽ रस्तो से जे छै से गोसाई सवार भऽ जेतै भगत के। गहबर निपैते देवी माता रहत खियलैये, देवी माता रहत खियलैये, देवी माय धूप दीप दैते चुटकी जरलैते, लोगा लोगा उलाना दैते, देवी माय धूप दीप दैते चुटकी जरलैते, लोगवा लोगा उलाना दैते। छुआरबा देवी माँ बस छै कुमार भैया हे, अबला बस छै कुमार भैया हे, अबला माटी के रहोरी ला बनाय बउला पद चोराय। ए भगत बाबू आबि गेलखिन। हे देखियौ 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 देखियौ, एलखिन भगत बाबू। भगत बाबू, बैसू बैसू बैसू। हमरा महारानी के देखियौ भगत साहब, जे की भऽ गेली हँ। बच्चा यार भेलै की ता? हमरा महारानी के देखियौ ने की भऽ गेलै, आँखि ताँखि बंद कऽ लेने छै। देखियौ भगत बाबू, की भेलै? पूजा पाठ कनि करियौ ने। तहन ओना हम नहि देखब। केना देखबै यौ? तहन पूजा तो ढारू। पूजा ढारबै? हाँ। हैया लिअ ने यौ, यौ फूल सब आनि के देलहुँ पूजा। हम की तऽ करबै? अहाँ ने पूजा करबै यौ भगत जी। हुड़ के राखि देलियै। हम की करबै? कते कते हुड़ हुड़ के खियलियै आ कते हुड़ हुड़ के राखि देलियै। ए, करिए पूजा करू भगत साहब, करू, हमरा महारानी के देखू। तखन अच्छा तऽ पान फूल सुपारी ल, ऐसे नहि हेवला यह। अरे बाप रे बाप, कोन गाम चलि एलहुँ? तहन किछो देखियौ देखियौ भगत साहब, देखियौ। अरे बाप, तहन ऐसे नहि हेवला यह। हे तऽ पूजा ढारू ने, यथा शक्ति तथा भक्ति। भगत साहब, नहि बुझै छियै? अरे गंगा जल लौ ना, ओहिसँ नहि हेवला यह। आइ 4 दिनसँ भूखले छी। कहलियै कतौ दह चूड़ा मिलबे करते, एहिसँ की हैत? अच्छा। भऽ गेलै। अच्छा ठीक छै। हमरा अहाँके किछो महारानी नहि के भेल ये? नहि, हमरा से बने। अच्छा, हमरा हेतै। महारानी के देखू। धिया पुता भेलियै ने कह। हाय, हमरा धिया पुता से नहि कोनो जरूरी छै, पहिने हमरा महारानी के देखू ना। महारानी के बाल बच्चा नहि हमरा भेल? एक दर्जन बाल बच्चा छै, हमरा बच्चा से कोन जरूरी अहाँके? महारानी के बाल बच्चा नहि भेल? नहि, 90 छी। ओ ताहि दुआरे अहाँ गुहर कए रहल छियै? नहि, की भऽ गेल छै देखियौ ने यौ। पहिले भगत दक्षिणा साहब। पहिले दक्षिणा लगल। दक्षिणा पहिने हमरा महारानी के देखियौ तऽ अहाँके हम 1000 रुपैआ देब। देखै छियै कते नीक छै, एखन सुतल छै। नहि, देखियौ ने, बड्ड छरपटाइ छै ने, की भऽ गेलै की नहि। चलि गेलै दुनिया सँ। अहाँके तऽ तैं नहि अनलहुँ हम जे छै से हमरा महारानी के देखियौ। अच्छा रुको, हमरा पहिले पूजा ढारा दिअ। देखियौ, ई छी देवी के। हाँ। आ ई देवता के। अच्छा। ई आइन डाइन के। हाँ। ई भगता के। अच्छा। ई बाल बच्चा के। एहि बाल बच्चा एहिठिना नहि है। ता हम तऽ कहलियै- महारानी के जियाउ ना। हम तऽ कहलियै अहाँ बोलेलियै हन बाल बच्चा। नहि नहि, हमरा बाल बच्चा नहि चाही। अच्छा, तहन तऽ हमरा एगो झुमरा सुना दिअ तऽ। ओना नहि हैत हमरा ओतऽ। रुकू रुकू रुकू, ई अछत छी, खा कऽ देखिए नीक लगै छै। ओ पहिले पूजा ढारा पड़तै। पहिले हमरा झुमरा सुना देबो। कौने बन रुक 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 रुक, एतऽ बैठ। महारानी के कहली।